हमर बेटी बड़ गंदा है आ तू बड़ चिकन छ। तू बौक बकनारि भऽ कऽ तू हमरा बेटी पर हाथ उठेबा, तू बुझै कथी छी गै? पागल छियै? हाँ, हम पागल छियै। कैला ओकरा मारै छियै? जब छोड़ी के मारलकै तऽ अहाँ कुछ कैले ने कहलियै ओकरा। तो छौरी के गलती छल तब ने मारलक या निमन के लगियो। गै मादर कथी कहै छै? कहा ने तोरे गलती हो। तो चुप, मन स्थिर कर, चुप। देखियो हे, ई जे बजे है कि ना तो उ लो लियाबै है, एकरा कहलकै ये नहीं या, तू कहलकै हम नहीं अबै, आ तब ओकरा बात पर बात जवाब करतै तो ओकरा पित लहरतै कि नहीं लहरतै? के चल गई गई तू अपना आपके बुझै कथी है? मारि के गाड़ि देबै। कुछो छो तो तोहर माइक छौ, बुझला कि नहीं? जेहने ई छौ तेहने उ छौ। आई के बाद केला तो बुझ रहा। लोलियली है ना। हे, फेर बात छियै। ले, जो जा ललियलकै या नहीं। हाँ ओ बकनाइ रहे तऽ मजाक कऽ रखने। हम मजाके उड़बै है। ओकरा कहलियै हम ओ छोटकी मम्मी है तो छोटकी मम्मी कही कहै छै बौक बता के हम नहीं कहै छियै छोटकी मम्मी। बौकी तऽ भंगठि गेल। आब एकरा अहीं ठीक करू, हम जेबै तऽ नोकै चलि। हाँ हाँ बजबो नहीं करू, जा हम समझा बुझा दै छी। नीचे समझा दे। हे ओकरा ओकरा नहीं था छले कोनो बात, बुझलियै? आब हम समझा देलियै ने तऽ आब नहीं मारतो, नहीं मारतो। बीच पचल खसुआ कतऽ गेल है से नहि जानि। ये सुनै छियै? देखै छियै हम कहै छली घरिये बुझाइयो मोटर चला ले, पाइप के ओने छोड़ दे ही जगह टंजली करे के लागी सब हमरे पर छोड़ दे। काकी ए किया छियै काकी काकी कहै छी? आउ ने भीतरी, आउ ने भी जा, अहाँ छियै यै? हाँ। आइ कोना चाँद उगलै से हमरा घरे चलि एलियै अहाँ? काकी ओना कैला बजै छियै? हम चलि एली तऽ अहाँके कोनो दिक्कत? ई हमरा कथी के दिक्कत? दिक्कत तऽ अहाँके होइ छलै जे हमरा घरे नहि अबै छलियै। ओना आइ बड़ सिहरि कऽ बजै छी, की बात? ये काकी अहाँ ठीके बात कहने रही। देखियौ बौआ, आइ तकले हम केकरो खराब बात नहि कहने छियै, आ ओना अहाँके भेल गऽ कथी? आ कथी हम ठीके बात कहली अहाँके? ये काकी अहाँ नहि रहियै कहने से बौकी आयत तऽ गुस्सा रहत जमे दुलारू, तऽ सहीमे हमरा काल्हि आयल बड़ मारल, आ उहे बात हम अपना मम्मी पापाके कहलियै तऽ हमरा जमे डाँटि कऽ भगैलक। के मारलक? बौकी। ए बौकी तऽ मारि देलक अहाँके? हाँ ये काकी। देखलियै हम अगाड़िए कोनो बात बुझैत रहै छी। देखियौ तऽ केना ई फूल सन बच्चाके मारलक एगो बौकी, बड़ी कस के मारलक। हाँ ये काकी हमरा पटकि देलक आ लत्ते लत्ते मारै छै। के माय के माय, चोट लागि गेल ग? नहि अहाँके मम्मी कथू नहि कहलक? नहि काकी ओकरा कथू नहि कहलकै, हम तले हमरे बात करके आ पूरा कसाई जकाँ मारै छल, आ तैयो ने ओकरा कथू कहलकै। अच्छा चलू कोनो बात नहि, अहाँ बैसू। खाना खैली? नहि खैली। तऽ बैसू, हम लाबि दै छी खाय लागी की ना? नहि खैब काकी। खा लू ना। मारे से पेट भरि गेलै, नहि खैब। तऽ खेबो नहि करब तऽ हम कथी करि सकै छियै एहिमे? ओ अहाँ घरके बात हब ने। ये काकी हम अहाँसँ इहे बुझऽ चाहै छी कि आब हम कथी करू, केना करब? काल्हि आयल गऽ से एते मारलक, आ एते दिन हम केना करब? ये कथी करब आ केना करब से बुझऽ चाहै छियै? एकटा उपाय है हमरा लग। उपाय? कोन उपाय है काकी? कहू ने हमरा, तब हम ओहि बौकीके देखेबै। एकटा बात कहू तऽ, अहाँ घरके काम तऽ करै छियै? हाँ काकी। खानो बनबै छियै? हाँ। हाँ तऽ बौआ सुनू, आइसँ यहाँ कोनो काम काज नहि करब। ठीके कहै छी काकी, उहे करबै। आ ओनाहितो भी हमरा भूखो नहि लागल, एके चोटी साँझमे जेबै, भरि दिना जाइ छी ओन्ने भर खेल, आ साँझमे जेबै तऽ कोनो कामो नहि करऽ पड़तै। हाँ ओहने करू तब ठीक होतै ओकरा सबके। होतै काकी, जाइ छी। सुनू ने, कथी? खा लू ने तऽ चलि जाय। नहि काकी, जाइ छी ओन्ने भर कुछो कीन कऽ खा लेबै। ढौआ हब है के ढौआ, जाइ छी कीन कऽ खा लेबै हम। ठीक है जा। केना तोरा हम समझबियौ अपनो भाषा में मिर्चाई ना नगर हाँ हाँ तू तो पूरा दिन मार देला गई हाँ बाबू कत्ता से ही हाँ भर दिमाग नहीं छौ दिमाग एकर मतलब कथी भेल बुझल ने मिरचाइ हाँ तो हर तोरा कहियो हम वाह जो निको हाँ जब बड बढ़िया हो मुंह में तेल के स्वाद हो जा कथी भेल या कथी है देखियो तो दाँत काटि लेलकै दाँत काटि लेलक तब कैले दाँत काटि लेलिया चुप हाँ गए चुप गए चुप गए बीबीसी चुप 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 गए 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 खर्चे तखन कहियो ओकरा बात नहीं बुझे सुन एकरा हम कहलिए मिरचाई दे कहलिए मुंह से कहबै तऽ नहि बुझतै हाँ। तऽ इशारा कहलिए मिरचाई चट दाँते काटि लेलकै हँसी लगैया आब एकरा देखे तऽ हमरा डर लगैया कोनो दिन कहबै एना टाइट होइए तऽ दाबि नहि दी हाँ हमर दिमाग घुसि गेलै हम पागल छी तू बड़ बढ़िया छ बड़ बढ़िया ये कैले है पैचो ना दिमाग नहीं है हे चुप ऐसे बढ़िया तो हमरा कोनो बच्चे वाली भेलिए वाली से करा देती ई तक बाप खाओ बड़ सुंदर है बुझलिए कि नहीं जो की सुंदर हेतै टाइम टाइम में एकरो दिमाग हमरा ये बुझाइए एकर संग संग अपना सब सब इशारे में चलऽ लगबै ये इशारे में के लोग रे इशारा में चलबे नहीं खाली हैं रहत रहत ना जिसका पड़ जाए खाओ चुपचाप बड़ सुंदर खाना उना बुझाए वएह तऽ पूरे घर के आदमी एगो बौकी के बजा नहीं सकलिए लेकिन एगो बौकी संगे पूरे घर के लोग बौक बजाओ पागल कहीं खाओ एगो बात कहै छी कथी एहिके बाद हम खाइ पी लए अहाँ हमरा अपने से दियौ बुझलियै कि नहि कैला? चक्कर चक्कर में नहि पड़ू दिमाग हम खराब नहि करू एक बेर कहलियै तऽ बात बुझल करू खाय ले दे तऽ कथी भऽ गेलै ओहो तऽ घरे वाली भेल आ घर वाली भले तऽ ओना देतै कथी छै कुत्ता बिलाइ जे मन छै से करे आँय कुछो ढंग के नहि गए 20 बेर बोले हम खाइ अभी तक खा के टिकल रहै छलियै ने तब पीछे हम माल हम सिखा देबै बहुत बढ़िया हाँ तोर दा कहै छियौ तऽ बड बढ़िया छै गुड आदमी गुड आदमी हाँ ओकरा समझाना तऽ मारि देबै हम सब कहि दै छी वो कहै बहिन रहै तऽ मतलब वो आदमी नहीं है हम कहाँ के छै आदमी नहि छै हाँ तऽ हम सिखा देबै अहाँ हम आदमी नहि छियै हाँ छी ओकर लाख में जे जगह हम धिया पुता जकाँ खेलौना जकाँ खेलैत रहू हाँ। खाना खाना आब नहि खेबै नहि भऽ गेल हमरा। होतै तऽ घुसक न गई हे हाँ बे हमर ना घुसक न ओना हाथ धो दे बेसिंग में हाथ धोते एना सुन अखनी हमरा खाय के नहीं मन करैया तू खा ले तू देखिए ओना नहीं हुए करला खा ले तू बुझले हमरा भूख नहीं है बुझले तू खा ले हाँ देखी हे ऊ ऊ ऊ तोहर घर वाला आ तू ओकर घर वाली तो ओकर थारी में खाय पड़े है हे एने सुन ई वाला जे तू खेबही तो ओकरा से डर नहीं लगतो डर डर जे लगे है से नहीं लगतो प्यार बढ़तो प्यार प्यार जे होइ ने प्यार बढ़तो खा ले, बुझली खा ले खा ले हाँ तू खो हम जाइ छियो हाँ हाँ प्यार बढ़तौ सत्तर वाली हे सत्तर वाली हाँ कोना छियै बुढ़ी छियै इएह छी कहलियै कि नहि हम आबै छी हमर बाजारसँ बड़ा सब छै होते तऽ जाउ ने तऽ हेतै आइए भरि पेट नहि खेलियै या धूप की भरि पेट खेबै पहिले भुटकीके नहि देखै छी कतऽ गेलियै क्या नहि गेलियै ये बुझाय खेले लए गेल होतै ओकरा नहाय सोनायके नहि छै आँय खेतै नहि अहाँ खेलियै नहि नहि खेलियै हम बन्दरमे खेबै अखनी भूख नहि है खा लेबै समय पर हेतै हम चलै छी तऽ होतै तऽ जाउ जल्दी आयल हेतै हम चलै छी एहिमे सुनू तऽ पेन्हैत रहै छियै कुर्ता तऽ धिया पुता नहि जे एना जे बटम खुलले है ई लगबो नहि करै है हे आब बूढ़ सूढ़ भेली तऽ कते ओते एकर लगा दू भेलै तऽ कते नहि भेल ठीक छै कहलियै जूता नहि देखै छी जूता क्या नहि गेलियै लगा दे ओकरा बुद्धि हेतै औरी तोरी देतै तोड़ि के दूर नहीं तोड़ते लगा दे लगा दे। देखी तऽ कहै छली ने हम अहाँके लगा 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 ये मौजो नहीं ये जहिने लगा देंगे लगा लिए ना हले न हो भगवान ना नहीं हाँ हम लगा लेबै हम लगा लेबै हाँ लगा लेते हाथ में हम पे रख एगो तऽ हेबा बिना मोजा के जूता को कते दूर जेबे करै से लो बाबू काल्हि से जूता अहाँ ओने फेंक दियौ छत में हम नहीं रहब निकाल लग गेला हाँ हाँ जाइए जरा पहाड़ कर ले आशीर्वाद दियो खून कऽ देब हम अहाँके खून जाओ जाइ छी हम हम जाइ छी बाजार बाजार चाय पिय चाय पिय हाँ तू बना देबी गई कैला मगज खराब करे छी चीनी के जगह में नून धऽ देती तऽ हे हे ये ना सुन काम से काम से जाई है हमे जाइ छियौ दस दस मिनट में चलि एबै आ तब तोरा पैसा सम्हारे राखू हाँ तो जाओ जाओ कनी देर पाछा छोड़ब अहाँ अखने हम नहीं खेबै ए, भुट के भुट के खेल खेल हम बजबा जइयो बजबा होते होते तू ताले घरे रह मौगी सबके बुझाइ छै दुनिया के सोना समेट के अपने देह में छानि लू अपने देह में छानि लू मर्दावा के काम करे में कहाँ के पसीना कहाँ तक जाइ छै से मौगी के मालूम न अहाँ कमेबे न करै छी कमेबे न करै छी आगे कमाइत कमाइत तऽ देह तोड़ि देले छै आ कमेबे न करै छी जब जब घरे जाय ई काम बाकी हब उ काम बाकी हब बाबा बाबू काम करैत करैत हम सठि जाय कोई देखे ना टोलो पड़ोस के छोरा सब सार सब तेहन है बैठल देख लेते तो हमरा बहू के जति कहे वहाँ तो बैठल अब भैया वहाँ तो बैठल अब सुते दे ताले आराम से खा पी लेती ना मौगी चैन से सुत रहते तब जब खबै आ फेर रफू चक्कर मार देबी वहाँ से एते कहीं काम करके लोभी में लोभी हमर बहू हो बाबू हो बाबू। करिया मौगी सबके कथी कहियो भैया गर्मी न देखै छु आइ काल्हि बैसाख चढ़बो न कलिया सुए धीप अबै छै भरि गाममे बुझाइए गर्मी तोरेटा लागि रहल छौ कि घरवाली के डर से भगल छै घरवाली के वजह से कला भागो हम कोनो डरपोक मर्दबा छी तो अपन सुनावा ना आइ काल्हि तऽ डबल डबल यूनिट चले छो तोहर, डबल डबल रोटी खाइत होइबा। अरे बेकू की सब बजै छै तू? डबल रोटी रे कोनो हमरा घरमे नहि छै, पहिलेसँ छलै बनबा वाली, ओ तऽ आबि गेल छै इधर उधर। आब समये तेहन छलै भाइ, ताहि दुआरे। हमरा सबके कहाँ पड़ै छै ओहन समय। अरे तेरी, की कहियौ भाइ, समय पड़लै कहाँ, समय तऽ पड़ायल गेल छै। केना पड़ि गेलो तोरा एहन समय हो, हमरो जे पड़बा दिता एहन समय। रे सार, बेटाके खून कऽ ने दही आ कऽ ले दोसर बियाह। हम तऽ बेटा कारण से ने बियाह के लिए दोसर। हाँ ठीके कहला तू। अब भैया एगो बात पूछियो। कथी कह ना। बेटा न हो तोरा तै के लागी तू बौकी से बियाह कर ले है कि ना? हाँ। आ कहीं काल्हि भविष्य में बेटो जे बौके हो जतो तब? रे सार, तू दिमाग हो कि ना हो तो माथा खराब हो गेल छौ तोहर। अशुभ अशुभ नहीं बोल, बुझला कि ना? बहुत उम्मीद के साथ उस बियाह कयल गेल छै। तो होइला तो होबे करतो कथू न कथू, लेकिन गारंटी न हो पहले बेटा होतो कि बेटी। आ ओहू में वॉल्यूम वाला होइया कि म्यूट सिस्टम रहैया से तो आब तू ही जानबा, प्रोडक्शन के मालिक तो तू ही छो न। देख, फालतू के बकवास हमर लग नहीं कर, ए। बुझले? आ नहीं तो जाइ छी हम कनिया के। चारि चारि गो लड्डू खाइ छा ना तो हमर बात तोरा फालतू के बुझाइ लगलो, बुझला? फालतू रे, तू अपना बारे में देखै छा ने, कामै छा ने खटाइ छा, आ कनिया के डरे भगल फिरै छा। कनिया ओहे खोजै छै, हम कहलियै हम नहीं देखब। बढ़िया कैला। लेकिन हम कहलियै जे एनी में यहाँ गेल छौ। कथी कहियो, हम एते परेशान रहै छी अपना घर वाली से न, ओहन ओहन तऽ मने चूल्ही में मसूर के लगा देती ओकरा। वाह, एलो मजाक के लिए रह। न करा एहन मजाक हमरा ओकरे से। केहन लगलो से तू हमरा एहन मजाक नहीं कर, बुझला कि आ ना? सुना न, तो मारि देबो। सुना न, सुना न, ओहि गाँव में आरो एहन है हे हौ तऽ बगैर वॉल्यूमे के, लेकिन ब्यूटीफुल। अरे तोहर कनिया खराब हो से? धतोरी के, ओकर बात न करा, केकर बात तू करा तो महा खराब है। तो एना कर ना, हमर बौकी से बदला कर ले ना। तोरा लाज न लगे छौ? हमरा तऽ चलबो करती भौजी होत, आ तोरा तऽ भावो होत। चाइरे थप्पड़ मारबो ने साला कहीं के, एकरा कहाने चले है भाभी है तू, आ तब तू एहन बात केना सोची छै रे? रे सुंदर छै खराब छै हमरा लेल छै रे। एहिके बाद एहन बात बुझबो ने करिहे। हाँ तऽ हे कोनो एके गो भौजी के इज्जत करबो, तू जे कहबा कि दुनू के कही भौजी आ सेम सेम इज्जत करी, हमरा से न होतो। तोरा करऽ पड़तो। हम नहीं करबो। नहीं करबा? नहीं। चलियो हम कनिया के कही ले। अ भैया मजाको नहीं करे तो सोचे चल जाइत रहै घरे दिशा। मजाक मजाक जका कर। हम कहै छी भौजी होतै तऽ हाँ। भौजी न कहबै तऽ बहू कहि देबै हम ओकरा। कथी बजले? एगो बात कहै छौ, भौजी होती तऽ भौजिए कहबै ने। हाँ, तऽ जब भौजी हेतौ ने तऽ इज्जत से सम्मान नजर से देखऽ के आ कोशिश कर। एकटा बात आरो, बियाह केला ते दिन से आइए तऽ भेंटे घाट भेलो। तऽ कथी तोरा हम सब दिन तोरा खाना उना खा के तोरा संगे साथ में आबि जाओ? कसैली बादाम कहाँ हो? अरे कसैली बादाम आब के खाइ है, के खुआइ, पार्टी होइ छै तऽ तेना बोल। ए। सुपारी फेंक फेंक के दारू पियत। तेना करा ना, साँझ में हमरा 1 किलो मांस कीन दा, दुनू प्राणी खा लेब। दू प्राणी के लेल नहीं, एना कर 2 किलो मांस देबो, पार्टी करबै, लेकिन ने तोरे घर ने हमरे घर, बाहर जेबै। न जेबै? बाहर हम खबो तऽ बहुए जोरे खबो। कला कैला कैला हम बुझी छी एहि लेल कि डरे। खाय बेर में पर्सन कम हो जाइत रहे, हमरा घरवाली आनि के हमरा देख रहे, ताहि लेल तोरो कहै छियौ हम। से बात घर ही लबै छी बना के खाइ छी। घर ही तऽ तू एना करही ने, अपना आनि के पका के खा लिहे। हाँ। रहि गेलै पाइ के बाद, हम कनिया के कहि देबै जे बौआ के दऽ दिहे। आ कहलियौ कहाँ जाइ छा, चौरी में कि घरे? नहीं बाजार। जा न तऽ जा। तऽ से तऽ जो ये खोजि रहलौ कनिया। तोरे घरे जाके जबो, कनिका भौजियो से भेंट कऽ लेबै।